गई दैया गई अई बाजी के मौका है बड़ चिकन। बेटी हमर जब बाहर रहे है दिल्ली से त फोन करतै, मुंबई से सब हमर भतीजी फोन करतै, दीदी गाँव से कुम्हरौरी बना के पठै है। आ एतऽ तऽ देखै छियै एक रत्ती रौदा अबै है लगले लूप भऽ जाइ है, केना के कुम्हरौरी होतै। ई सब मिथिला के धरोहर होइ है, कुम्हरौरी अदौरी तिलौरी। ताहि दुआरे तऽ गीत कहै है स्वर्ग सा सुन्दर मिथिला धाम, मांडन अछि राजा जनक के गाम। से होइ है बारिया झरिया साग भेटैया चारै पर तिलकोर रे, जेता पाहुन जिनको खेता नहीं बिजुकता ठोर रे, स्वागत में भेटतैन पान और मखान, मंडन अछि राजा जनक के गाम। एहि बाजी में कहबै बेटी गई जते कुम्हरौरी ले बनबै छी एको गो ककरो नहि देबै, जे फरे जमे के बना के तब नैहरा ससुरा करब। कते बेर भऽ गेलै अभी तक ला जल खेलक नहि एलै। छौड़ा के पठेलियै तऽ ओहो सार घर ही सटि गेलै। के आने गेलै सबके घर में की रामलीला चलैत रहे। बच्चा अकेले खेत में काम करैत करैत हम मरि जाओ, सब घर में खा खा के मोटियेतै सार पारा जकाँ। बाबू हाँ से तो ताकि लेलियो, my कतौ न हो घर में न हो, my केवाड़ी लागल है नहीं हो कतौ। हमरा बुझाइ मौगी साहब की फेन कतौ फटका करे बैठ के। आयो तब कथी खेबो? की खेबे आब हमरा काम करे के हिम्मत नहीं करे। ले कोदार चल हम तकै छी जत्ता भेटतै ततै सार बेटी के बाप से भेंट करेबी। त तू जाना तकते जानै छौ हम नहीं जेबो। तू जो ना कोदार लके घरे हम गाँव दिसन तकै छी। तू गाँव दने एबो? हाँ जाइ छियै सबके प्रत्येक घर में तकबै आ जत्ता भेटतै ततै सार बेटी के हम बाप से भेंट करेबी। तोरा सबके नाटक के चक्कर में ना हम पेराय रहै छी। ए हमर की नाटक है, सब त उ करे हो तोर मताय। ए तू सब जा झगड़ा कर, हम जाइ छी होटल में खा लेबै घर कुदार धर के। बेटा बिता रहे खाना खा के यार जा नाश्ता कर लेती ते ओते कोन त टाइम देतियै my एकदम भाषण वाली। खालिए पेट की हेतै जाइ छी तकै छी। अरे सुगिया अहाँ के धान कुटा गेल? कहाँ कुटले भौजी, अखिन नहीं कुटले, काल्हि परसू में बुझाइ कुटा जेतै। हे हमरो कुटा। ए कलकतिया वाली के देखला है? हां ओकरा सब के मौगी के त हम देखने नै छी से ओकरा देखबै। आय कहै छियै कलकतिया वाली के देखला है कतौ? कैला उ मेला है से ओकरा देखियै। जे सुगिया कलकतिया वाली के देखली ही? हां उ त अहाँ के ठिका लेने है ना। से कहै छी कतिया सुने बात कथी करे, कहै छी कलकतिया वाली के कतौ देखला है? केहन बुढ़बा छै एना बजै छै त अहाँ के नहीं पता चले है, से नहीं देखने होती तब नहीं एना बजै है। तब ओना केला बजन टोटा जका कहले साफ साफ नहीं देखलियै। यहो गला फाड़ फाड़ के नहीं बाजू नहीं त हमहु बाजऽ लगबै। जते लाठी देबै ने गई my गई। ससुर छै त ससुर जका रहू त कथी करलब? हां जा ना आइ यहाँ के ठिका दिमाग ने खराब करा, वो अभी प्रेशर में छी। नहीं यहाँ के ठिका लेना छै, यहाँ बाप के जान छी हम कलकतिया में देखियै। बाप पर ने जा, दांत जे उगल से तोड़ देबा। हे हमरा बेसी औरी ने देखा ने त औरिया में दांत काट लेबै। मार भाई केहन मौगी है। हां केहन मर्दाबा है। ओहु मगर बड बाजऽ लगै छी। ई बुढ़बा हेबे करे बड़ खराब, बड़ प्रेशर हाई हेबे भ गेल अहूँ के। क्या ने गेली कोन मौगी से बियाह भ गेलै सार हमे बियाह जिंदगी भर हमरा टेंशने रहतै। टेंशन से सार बियाह करियो काल मरि जेबै हम, तेना रहल घर में होइत रहल। अहूँ बड़ मजाक करैत रहै छी नहीं? ये तो कथी ठीके बात कहलियै अहाँ के। ये देखियौ ना अगला बुढ़बा जाइ हे ई आयत नै त अपना सब ऑल जगह बात बजब। देखियौ ना भकभका के लगती ओकरा। हो गई बजब बर्तिन का बुढ़बा है। कत्ता भेटते त के बाप नहीं भेट करेलियै हमरो ना खाली रहल भाई कोन नहीं यार लगी छली से कहलियै। कलकतिया वाली के देखला है? हम कैला देखब कलकतिया वाली के? ऐ मन मुंह नहीं केकरो से। देखा निमन मन से बजै छियै ताहि दुआरे जे पूछै तै के जवाब दे, ओहन अनटोटल बोली नहीं बाज। रसली कलकतिया वाली के देखली कैला देखियो से तोर घर वाली हीरोइन छ से देख है एक हम अपने प्रेशर में छी आ तोरा सबके जे पूछी तके जवाब दे रे हो चाहे नहीं हम उ सब प्रेशर में छियै अंसा कलकतिया वाली के देखली आई हो एकटा बात कहत तोहर घर वाली कथी हीरोइन छ हैं कि कोनो अप्सरा है हुर के परी छ से देखियो तोरा घर वाली के दिमाग सही हबे न के माय गे केना पीले के भगलै आज जे कलकतिया वाली भेटतै त मर्डर करतै सीधे बुढ़वा आलू कुम्हरौरी के तरकारी मोरा अंगना कुम्हरौरी के तरकारी मोरा अंगना मोरा अंगना हो राजा मोरा अंगना मोरा या कुम्हरौरी के तरकारी जे होतै बुढ़वा के बड़े पसीन हमरो पसीन रहले बात छौरा के माय के माँ गे कखनी कहाँ कहने छलै बुढ़वा नाश्ता लऽ कऽ आबऽ लागे हम कथी में लागि गेलियै मंगनी में ओते पिटतै हमरा रुक हबर हबर काटि लै छी तब बना देबै धाँय धाँय तुरन्ते भऽ जेतै हाँ देखते कुम्हरौरी खुशी भऽ जेतै हम कथी करब हाय जत्ता भेटे सार बेटी के गर्दा गर्दा उड़ा देबै हाय जे रहतै घर में हमरा ओइ मौगिया कत बेला तेला पर खिसियाल चाहो देख बौआ हां अभी हम मजाक मूड में नहीं छियै तू चल जो सुन ना कत गेल छला से कह न तो हमरा कहै छै बहुत टेंशन है अभी नहीं कत पूछ आइ एकटा बात कहता अतना ही टा शरीर में कते बीख तोरा देख बौआ बर्दाश्त से फाजिल भेल जाओ आ कहूँ जे हम जे फायर भेलियो तो सार ता बड़ भारी पड़ जेतू छोरा ना पहिले सही में कहै छै कते बीख तोरा हो अच्छा बीख कहिया हां कहिया दे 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 भाई बाबू मामा काका ओ कहली हो बात निकाल मन से सार भागत भागत सार कतरे कहि के पकड़े बहन चलेगा सार कतई पुटिया देती ई मौगी के कान देखते भरल है अगर जब मौगी जे घर में रहते भाई अत्ते नहीं हमें परेशानी होते झूठे कोई छोरी मौगी हम बात सुन के परेशान भेल जाइ छी घर में कथी आ गेलै तो गेलै तो ए कुम्हरौरी बनबै छी ना रोटी फूले है आब तो तोरा मुंह फुलेबौ गाय दया गाय गाय मत दया गाय का मर जाबो मार देबी मार देबौ कथी हमरा पेट नहीं है हैं भूख न लागे है कि जाने के लिए यहाँ पेट लगा जाइ छी खेत में जाकर बैठ मारबो एक के फाट के साटी मुंह में से खून बहा देबौ सुनू ना मैं कहलियै 50 रुपया देख मुगी गोलगप्पा वाला बात नहीं कर ई कत से लौली हमरा कोनो टेंशन नहीं फोनवा छियै मर जा मार देबौ आइ बेटी कहि के तोरा कहै छियौ टाइम से तू हमरा जलखै पुगा खेत में त तू कैला ने पुगबै छी रे छोड़ ना कहै कैला छोड़बो गै छोड़ ना कहै छी सुनू ना हां हे रोटी छलिया बनबै ओहि बीच ने दिमाग में आइल पोरका साल अहाँ कते मंगियै कुम्हरौरी हो कुम्हरौरी हो तब गेलियै जाकऽ लकड़ी वाली के घर में एतेक टा कुम्हर बार बेटी कहि के लगड़ी वाली के घर में रहे तू गेलियो मंगै ले काटि देबौ काटि देबौ बड़ा तोरा मन चढ़ि गेलौ आइ पूरा टोलबैया से तोरा कारण से हम गारि सुन लिए हमर टोलबैया में कथी करऽ गेलियै जे गारि सुनलियै तोरे दिया पूछैला गेलियै कत गेलै कलकतिया वाली त कथी कहै ओकर मुंह कथी है ओकर मुंह में कथी सब काट के सब बज छलै सरुआ तोरा त बीचे बीचे भैंग दितियौ हम शांत रह यदि हम हेरा गेली त बच्चा त नहीं छी आय है बाप के मूरी पर मुखला कंठ में लगा ले छ मर जो तो हमरा ताकत सुनो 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 भूख लागिया हां छोटकी माछ कनिका हाथ से आनितियै आ रोटी हम तावत बनबै छियै आ माछ रोटी अहाँके बड़े शख लागल छलै एना कर छौड़ा कतऽ गेलै छौड़ा गेलै कतौ जाओ गेलै होटल में नाश्ता खाइ ले कहै या होटल हां अपना सब कथी हम रोटी बनबै छी पट दबर माछ लाउ माछ रोटी खा ए के मतलब हम भूखल पेट में बाजार जाओ माछ लके आओ आ तब बनाओ आ तब खाओ। हां बात नहीं पकड़े। बात पकड़े वाला पकड़े वाला होय गए एकरा गोर में बात गिर जा। कति साल धर रे अगे my हम जे तोरा ताकैलु तो घर में नहीं छलिए। कुम्हार लाबा गेल छलिए। कुम्हार बेटा तोरा बाप के बड़ निमन लगे अखने देखै छी मिर्गे चढ़ल उठा उठा पटकैया। तू न केना करै छै रे बेटा कोन मनुष्य देवा कोन बाउ एकरा कपार पर अबै है मार देत हमरा। देखै छी कहाँ बनेली अखनी छै आब आटा सैन दै छला। कैला एना डटै छै तो बुढ़बा के कनिका काल फुसलो हबर हबर रोटी फूल जाते। बाबा बाबू सुन न खोजै छलौ हँ के उ काका फुलचंद काका कैला आब न कैला की जान गेलियो त सारू खोजते ओका काम हेतै ने। नहीं झगड़ा करो ना। देखू हमरा मारब ना त अहिया के पड़ रहब दवाई बीरो करबा अब खाना पीना नहीं बनाए। अच्छा ठीक है करसन के बेटा भ गेल एकरा बियाह करा दितिए त हमरा त नहीं हमें के बियाह करा दे अभी तक बियाह करा देतै ना कि दाढ़ी मोछ पाका दियो पूरा डाढ़ झुका दियो तब करा दे। बाबू हमरा पर ध्यान नहीं दियो कहीं ना मताई के ध्यान दिला हम कला देबो। सुन ना बेटा बाप लग में डरामा पसार। हाँ 4 दिन जे ओकरा भूखले रखबै या हम जे बीमारी के नाटक क लेबै तब तोरा लागी लड़की तक तो बुआरो बियाह भ जेतौ त हमरो सुख तोरो सुख। देखी तू कन्विंस करी हमर ए सुनै छ सब बात जोन जोन एखन नाश्ता बनो ना आयै यानी सुन त कथि कहे मिरचाई धनिया के चटनी क दो आ रोटी देखबा देखबा करा की मा सरवा मोर जो नहीं हम बनेबो जो हट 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 रो बेटा हट हट निकल जाओ ना बना दे छी या ना आई खाना बन आई होटल के प्लान आते हैं होटल के प्लान आते हैं बौआ दू चप्पल खाइयो का होटल में जाए हां की अत्ता या ना देखो नहीं मारबे से शपथ खा कहियो बाऊ मर जाए तोहर बाऊ मर जा हमार बाऊ कहला मर जाए ओ तो कते समाचार सुनो ना हां सुनो ना छाड़ा कहै छलैया एगो लड़की वाला आयल है। हां त दहेज के बात केलकैया त अहाँ जाओ फुलचंद काका ल अब एकरा कहबै जे कोन लड़की के बात करै छी तब कहत हमर खाना बनि जाय है जाना तब ये प्लान रहो घर में बियाह बियाह शादी के ओए खाना बना खाली बियाह शादी के रहो जा मसरवा जो कर।